कते लेट भऽ गेलै एकर आँय लेटके छुट्टिए होइ छै तऽ लेट हेतै ने कहाँ गेलहुँ ये लाउ लाउ पानी लाउ चाय लाउ हालत खराब भऽ जाइ छै गाड़ीमे बैठल बैठल अरे बौआ चाय अहाँ ला हम स्पेशल बना कऽ और अहाँके इंतजार करै छलियै जे कखन एथिन देवर जी और चाय पीथिन पी लिअ ने कोइ बात कहलहुँ नहि भाभी हाँ आओर सब सुनाउ ने अहाँ जे नहि रहै छियै हमरा नजरके दूर केनियो चलि जाइ छियै तऽ नीक नहि लागैत रहै छै आ जानै छियै जन्ने जाइ छियै तन्ने अहीँके सूरत हमरा नजर आबैत रहै छै कोइ बात नहि भाभी केहन लागि रहल यऽ चाय बड़ा मीठ खूब मीठ लागि रहल है मीठ लागि रहल यऽ ने किया मलाई मारि कऽ जे छै से प्योर छाली के हम जे छै से अहाँके चाय बना कऽ अपने से बनेलियै हँ देखियौ तऽ अपने से नहि बनेबै तऽ थोड़े अहाँके कनियाके कहलियै बनबै लए हम अरे चाय हम नहि चाय अहाँके पी अहाँ लेल हम चाय लाबै छी तऽ एकर चाय किया पीलियै जब हम अहाँके लेल चाय निकाल के रखले छलियै कि हम देबै चाय तऽ अहाँ एकर हाथ से चाय किया पीलियै दाय गे दाय बड़का लगै छै जेना हमरा हाथ के चाय जे छै से छुआ गेलै की तू चाय एकरा देवे वाला के छही आँय जब तोरा पता हो कि अत्ता जते दिन से हम एकरा पास में छलियै छियै ओते दिन से ककरो आस पास नहीं भटके दै छियै कोई एकरा सामने में बैठ जाय छै त हम बर्दाश्त नहीं कर नहि सकै गे छियै दाइ। तो तू चाय दिए वाला के दाय छही गे दाय दियोर हमर आ हम चल हट अभी भी हट के बात कर दैया के दैया ई दियोर हमर छै तऽ हम नहि बस चाय दै कर। पड़ोसी हम छियै बस कर जब हम एकरा अपना सबसे दूर कर देलियै एकरा हम सबसे दूर कर देलियै त तू कथी छही तू के छही ई माय भौजी, बाप जते अइ ना के कंपनी में काम करे वाला सबसे हम दूर कर देलियै ई सिर्फ हमर है हमर देखी देखी केकरो नहीं भऽ सकै छै ओ, तोहर छै लेकिन पहिले तऽ हमर छलै धोछी कहाँ के धोछी तू ही रहबी घर में क्या हम ही रहबे घर में अरे हल्ला गुल्ला कथी ला करै छी चाय देखियौ, पिया देलकै तऽ की भऽ गेल देखर आबि गेलै हन जे सबके लगै छै देहा रानी रहतै सब एहि घर से चलि जेतै आ इएह रहतै किया देते यहाँ के चाय अरे हम एते दिन से अबै छी हम नहीं चाहे छी कि अहाँ के कोई चाय दे पानी दे खाना दे जब हम अहाँ के माई के हाथ से खाना जे अहाँ के माई दऽ देत से हम नहीं बर्दाश्त कर सकै छी तऽ ई धोछी किया आ देतै बताउ अहाँ कमा कऽ आनै छियै अहाँके भायके जे छै से काम काज नहि लागै छै नहि काम सहीसँ होइ छै अहाँके कमाइसँ सभटा जे छै से पोसै पालै छै सब भरपाइ करि रहल छै आ तकर बाद अहाँके घरवाली केना करै छै हम चाहिए दऽ देलियै एकरा मारू एकरा गाली दियौ देख लियौ अगर हमरा से अहाँ के प्रेम यऽ अगर नहीं चाहे छे कि हम जाए अपना नहिरा नेपाल तो एकरा मारू एकरा गाली दी गे बता धोछिया भाई तू, तू हैं? नेपाल से आबि कऽ तू इंडिया में दहौरानी बनली हन हम तऽ इंडियन के छियै हम जे छै से ए नेपाली के पावर नहीं जाने छी एक मिनट में ऐसन जादू मंत्र करले नहीं छी कि हमरा बस में भगले एकरा सबसे अलग करले अच्छा आ इंडियन नेपाली वाली जे नहीं छै ने जानै छी। इंडियन वाली अगर जादू मंत्र एक फूक मारतौ ने तऽ गिर भी कतऽ नेपाल गे में धोछी जातौ। गे हमरा घर में देखै छी देखै छी देखै छी देखै छी हे बाप रे बाप देखी देखी चाय दऽ देबै। चाय देबै। ओतबे नहि, हेतै तऽ हम पकड़ि कऽ एके जगह रहबै। की समझ गेलियै अहाँ? हमर जिंदगी अहाँ किया बर्बाद करै छियै? अहाँ हमरा साथे खेलै छी। जकरा जे अहाँ छै एकरा मरबै कि नहि मरबै से हमरा कहू। अरे यहाँ के जगह ई नहीं लऽ सकै है कहियो कैला यहाँ एते व्याकुल भेल किया छी देलकै चाय अहाँके? चाय किया देलकै? तऽ पिया नेपाल देलकै में की जे भऽ गेल? देखलियै ने जे छै से ने हगै के ने मुतै के ने रहै के ठेकान छै आइ ने सुतै के कुछो घर दुआर छै आ तै मौगी कुछ के रहे चाहे नहीं रहे। जब हम एकरा अपना अपना पास ले लगा सबसे दूर कर तो तू पास में भटके वाली के छी आई तक कोई लड़की आई हमरा सिवा हमरा से कोई प्रेम कैले होता है के अहाँ जब चाहे छी जे चाहे छी जेना चाहे छी अरे हम अहाँके प्रेम सेवा में हाजिर रहै छी हाँ। हमरा से ज्यादा कोई प्रेम करत अगर ठीक छै आइ नेपाल से तू एलही तऽ आइ प्रेम करै छी लेकिन शुरू से तऽ हम जे छै से प्रेम अपना दियोर के साथे करै छलियै की ठीक देवर छै। जी ठीक छै अहाँ एकरा नहि मारबै एकरा नहि गाली देबै नहि बात कहबै तकरा लऽ कऽ हम जाइ छी नेपाल हम जा, नहिरा जा, जा जा जा, ए! देखियौ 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 बाप रे बाप देखियौ एक रत्ती जे मन में अहाँके से करे दियो एकरा चक्कर में कि अब घर परिवार उजाड़ दू घर हम बर्बाद कर दू की आँय? करब तऽ हमे चलि जो। जाउ घर से जो तोरा जाय के तो जो आब अहीं कहियो अरे बौआ। अहाँ कता जेबे आँय एकटा चलि जेतै तऽ अहाँ तखन जेबै घर परिवार सम्हारबै चलेबै ने ना एतबे तऽ जे मटकी छै मटकी किया चाय पीबै छै किया एकरती पानि पिया दै छै ताहि लए अहाँके पतारकी जे छै से भागि रहल यऽ नेपाल जा रहल यऽ आँय बाप रे बाप ए एकरा देखियौ जाइ देखै छी छी? हमहूँ नेपाल हमहूँ नहि रहबै ई मर्दबा के जे मन है से करे दही हमहूँ नहि रहबै हम आब हाँ तऽ जाओ फेर घुरि के नहीं आए हाँ सबटा कपड़ा देख लऽ लेबो ला हाँ हाँ सबटा लऽ कऽ जाइ छी हम लऽ आ सबटा जे हमर कपड़ा। कपड़ा बचल छै ललका हाँ। हाँ, बड़का जे छै झोरा मे भरने छै जाइए के छै तऽ सब जे हमर कपड़ा बचल छै ओहिमे आगि लगा देब हम लौट कर आयब आ हाँ। देखब अहाँ दुइये दिन के बाद चार चक्का लऽ कऽ पहुँचबै हमरा दूरा पर आ हमरा पैर पकड़ कऽ लऽ हम नहीं आवे वाला है छियो ना? हम नहीं एबो देख लेबै केना लेबै छियै ए, जो हमरा बिना काम नहीं चलत कहै चले कि मुर्गा जकरा जकरा मुर्गा नहि तकरा परात नहि। अब तो बियाह कर ले, हम तू हमर जगह ल ले आ तू एकर बहू बन कर रह, हम जाइ छी। रे जाइ छै ने पहले हम बाबू के कहै छै एबरा लास्ट आब आब हमरा दूरा पर चार चार चक्का लऽ के आयब चाहे कुछो लऽ के आयब, हम लऽ के आयब, हम थूक के जाइ छी। देखै छी, हम जाइ देखै छी। छी, जा जो चलि जो। अहाँ तऽ तेहने छियै, जखनी जे छै से 2 4 5 दिन नहीं बेर बेर अहाँके घरवाली भागि कऽ चलि जाइए नेपाल आ उठै छियै आ चारि चक्का उठबै छियै आ बस दोस्त के संग करै छियै आ चलि जाइ छियै। बता छियै हम ओकरा जेबै जीवन में लाबै ला, देखबै एहि बेर हम नहि ओकरा फोनो नहि करबै। देखबै हम एते घटिया आदमी नहि छै जे ओहने ओहने के जे फोन करे, जकरा खाय के औकात नहि हो, उपाय नहि, तकरा हम फोन करबै। आँय? छोड़ू टेंशन ओ अपने बैग उठा के जाय है, बैग उठा के दौड़ दौड़ चलि आबै। टेंशन हम नहि फोन करै छियै ओकरा एको बेर। हम सब छी ने, अहाँके जे काम काज हैत टोटल चीज हम करि देब, अहाँ सही बात। चिंता नहि करू। अहाँ कम से कम सम्हारि देबै घर परिवार बढ़िया से। एतऽ के आब चलि गेलै तऽ हम केना रहबै? हमर देखभाल अहें ने करबै? हाँ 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 हाँ। कोनो तरह के अहाँके दिक्कत नहि हुअ देब, ठीक अच्छा, छै? ठीक है। जाइ छी खाना पीना हम जाइ छी काज पर की। जा। ठीक। घर में कुछो नहीं है, अन्न पानी सब है। दाई अभी तक लाके पैसो नहीं भेजले, बोलले छले माय पैसा भेज देबो, नहीं भेजले हन पैसा। आर की करिए, घर में तो कुछो नहीं है, कथी से खाना पीना हम सब ओकरे लेके तो हमर सबके घर दुआर ये। सब चले। ये अखनी अंगने घर बहार रहल छियै? हाँ। आय बुझियौ, नाश्ता पानी बनैती ना? घर में कुछो नहीं है। जा, घर में कुछो नहीं है? दाई बोलले छले इंडिया से पैसा भेजबे, नहीं भेजले। बुझियौ बुझियौ, आय और दिन और महीना में तऽ जे सबसे काल पैसा दऽ दै छलै कन्ने भाय, आँय आ एहि बेर कते लेट लगा देलकै। बुझियौ, पाइ पठैतै तऽ कर्जो बियान छलै का, दोकान वाला के उठाना, ओकरो पाइ दिए के छलै का। आँय रूम मालिक जे है से तबाह कऽ रहलै हन जे किराया कब देगा रूम का। नहीं देबै जल्दी पैसा टाइम पर तऽ घरो से भगा देत। भगा नहीं देतै तऽ? आँय बुझ, फोन तो नहीं आयल हन दाई के से? फोन कहाँ कैले यौ, करते रह तऽ नहीं बात करते रह, बोलते रह पैसा भेज दै ला। बुझियौ, बुझाइ हे ओतऽ काम करैत होतै, तें दुआरे नहि अहाँके जे फोन उठाबैत होत। चाहे पैसा भेजले होतै, की पता रास्ते में फंस गेल होतै। कुछो भऽ सकै है, कुछो भऽ सकै है का, लेकिन आब की करबै का, भूखले रहबै? तऽ आँय की करबै, आब दिक्कत काटिए के न रहबै। गोर लगै छै बाबू। जा दाय, गोर लगै छै। खुश रह। दाय। हाँ। गे अखनी तोरे चर्चा लै छलियौ का। कथी? आ तू चलि एलियै झोरा बोरा लऽ कऽ, अटैची लऽ कऽ, की भेलै से? कोनो बात भेलौ? नहीं बाबू, भेलै तऽ कुछो नहीं। आब हम ओहि घर में नहीं जेबै, ओहि मर्दावा पर नहीं जा जेबै। दाय, ई की तू बोलै छी? गे केहन तू बात कऽ रहल छा का? आँय ठीके कहै छियै बाबू। उएह नेमहान के रुपैआ पर हम छहर महर कऽ रहल छी का। आँय उएह जे कमा कऽ तू लबै छी इंडिया से, तऽ एतऽ पर रूम किराया दै छियै, किरासन वाला के, राशन वाला के, दोकान वाला के पाइ दै छियै। तू टेंशन सब नहीं आदमी कर। छहर महर उएह पर करै तू छियै चिंता का। नहीं कर। अरे हमरा वैसन वैसन बहुते काम है, हम कोनो काम कऽ लेबै, कोनो काम कऽ कऽ तोरा सबके खिलाबो पिलाबो, भरण पोषण करबो, मुदा हम ओहि मर्दावा पर ओहि इंडिया में नहीं जेबै अब। बुझा बुझा के पगलिया के। गे कथी ले तू नदन वाला बात करै छा का? किया नहीं करबै? उ मर्दावा भौजाई से फसल है। आहो बाबू, सब दिन मर्दावा के हम चाय दै छलियै, आइ ओकर भौजाई की कहलकै, हमरा से पहिले ओकरा चलि गेलै चाय देबै। यानी ओकर भौजाई चाहै छै कि हमर वाला जगह ली, हक जतबै छै। आइ रे तऽ जताबे दऊ, मर्दा के भौजाई के साथ रहे दहु, मुदा अब हम नहीं जेबै तऽ नहीं जेबै। गे चाय देलकै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? आँय भौजाई है, देवर है, तऽ नहि पूछौक? बाबू कहै छै ने, आइ अंगुली पकड़लकै तऽ काल्हि हाथ पकड़तै। आइ चाय देलकै या तऽ काल्हि खाना निकालि कऽ देतै, परसू हाथ पर दबेतै, तीसरा दिन सुते चलि जेतै मर्दा वाला, से हमरा डर ये ने। बुझी बुझी कोन कोन बात तू सोचि रहल छी का? कोन हम कोन सब बात सोचै सोचि छियै रहल छी? मर्दाबा के छिछा बिछा है ओइसन, मर्दाबा है ओइसन। एहन कुछो नहि होतै, एहन कुछो नहि होतै का। तोरा बुझे के चाही कि अपन जे घर दुआर छोड़ि कऽ हम जे डेरा वाला घर में रहै छी का, आ एकर महीने महीने किराया भरे पड़ै बाबू, तऽ एहि सबके हमरा टेंशन नहि कर। बीमारी वाला दे, आइ हमरा इलाज में लगैया खर्चा, तोरा माय के खर्चा लगैया बाबू का। हम इंडिया से कमा के लबै छलियै 60-70 हजार रुपया। हाँ। आब हम तोरा, हम ओहिसे ज्यादा हम नेपाल में कमा के तोरा दऽ देबो, तू ए। टेंशन नहीं कर। बताइ छी का गे, इंडिया के पैसा नेपाल में दुगुना तीन गुना भऽ जाइ है का। उ तऽ होइबे करै छै, ओतऽ ने पूछै ठीक छियै। छलै। ठीक है बाबू, तू कहै छहु तऽ ठीक है, जबै तऽ जरूरे। और तोरा तऽ बुझल है ना बाबू कि कते बड़ा हम भागि के चलि अबै छै। मर्दाबा जे है तो चार चक्का उठबै छै, हमरा लिए ला चलि अबै छै। बाबू हमरा बिना ओकरा कामे नहीं चलै छै, तू कल टेंशन लै छै? ओ अयबे करतै मर्दाबा, लेकिन ओना हम नहीं जेबै। कतबो आबतै या कतबो गोर पर गिरतै, कतबो गिर गिरतै, तैयो नहीं हम जेबै। से तऽ देखते छियौ तोरा, हम देखते छियौ। कि तू जे बार बार अबै छै झोरा बोरा लऽ कऽ आ फेर फोन पर जे हाय हेलो होय हो आ फेर चलि दै छै झोरा बोरा उठा कऽ। बाबू नहीं जाने छै। अरे उमर दाबा हमरा बिना जिंदा नहीं रह सकै छै, हमरा बिना ओकरा कामे नहीं चल सकै छै, ओ एबे टा करतै। आ जाय आँय आ फेर बात करे फेर चलि जाइ छै। अपना नेपाल में 60-70 हजार रुपया नौकरी वाला के नहीं दै छै। आब उएह- इंडिया में गेलै तऽ ओकरा लग से हम लऽ कऽ चलि अबै छै, हर महीने तोरा भेज दै छियौ। उएह ना भेलै आब फायदा। रहलै बात हक के, तऽ कनि रुसबै नहि तऽ फेर काम केना चलतै? ओना मर्दाबा जैसे हमरा कोनो वैल्यू नहि करतै। कनि रुसै छियै, कनि भगै छियै, कनि छिड़िया छियै तऽ मर्दाबा चारि चक्का लऽ कऽ उठाबै छै, हमरा लग चलि अबै छै। पता बाबू, हाँ। इंडिया में बहुते ऐसा ओकरा कंपनी में काम करै छै, केकरो लग मर्दाबा झाँखियो मारे नहि गेल होतै, केकरो फोनो नहि कयने होतै कि तू आ, आ हमरा लग चारि चक्का उठा कऽ चलि अबै छै। आब एहि बेरा जेतै, गोर पर गिरेबै, खूब मनबेबै, खूब मनबेबै, तब हम जबै। लेकिन जबै तऽ हम जरूर, एते आसानी से केना छोड़ि देबै बाबू? आखिर बियाह कयले छियै। अरे ओतबे ने नोट पर हक तऽ ओकरा हम बस में कऽ लेने छियै बाबू। देखियौ 2-4 दिन के बाद फिर हमरा लेबे ला आतै, टेंशन गै, नहि कर। नून तऽ पढ़ेने छी, एहि बेर चाहै छै कि तेलो ओकरा पढ़ा कऽ खिया दीही। आबे तऽ ना बाबू, अभी सुन ना, आँय? काल्हि फेर जाइ छियै एगो भक्ता लग, देखा लै छी। एना उड़ी बिड़ी लगो कि मर्दाबा फेर चलि आबी। याह चल दाइ, चल। बाप रे बाप, बेटी हमर बड़ होशियार है का, तब ना हम जे झल चलै है का घर दुआर, नहीं तो हमरा घर में तो भम पड़त, अंतिम सब खत्म भऽ जायत। दियौ दाइ के खा दियौ, निकाल के दियौ। बौआ, कुछ समझ में नहीं आबे हमरा। कते काल से हम खाना परसि कऽ और अहाँके इंतजार करै छी जे आबैथिन आबैथिन खा लेथिन, आ तब अहाँ एतऽ जे छै से मुँह लटका कऽ बैठल छी। किए चिंता करै छियै? कहाँ टेंशन करै छै, ओइसे ही सोचै छी जे कंपनी हमर केना चलतै। देखै छियै दिन पर दिन आदमी सब भागि रहल है हमरा कंपनी से, समझ में नहीं आबै। जहिया से मौगी एलन घर में तहिया से बुझियौ जे हमर कंपनी के खड़ा केलकै, जे ओकरा आविष्कार केलकै, ओकरा पकड़ि के हम एते बड़का आदमी बनलियै, सबके भगा देलकै। जहिया से तहिया से सबसे दूर कऽ देलक, सबसे एकदम अलग कऽ देलक हमरा। अहाँ दिमाग स्थिर कऽ कऽ रहू आ साफ के जे छै से घरवाली के भूलि जइयौ। हम तऽ कहै छी जे साफ के अहाँ जे छै से ओकरा भुलाइए जइयौ, आ तब देखबै कतऽसँ ओ नेपालमे घर किराया भरि सकै छै आ कतऽसँ ओकर जे छै से घरके खर्ची चलि सकै छै। तब अरे दिमाग भौजी, ठंडा हम ओकरा हेतै। फोन कऽ सकै छियै जीवन में? अहाँके लगैया ओते हम गिरल आदमी नहि छियै? नहि। नेराल थूक नहि चाटे ला हम जाइ छी। यौ बौआ, पिछलो महीना में अहिना देखलहुँ जे दुनू सैबो में खटर बटर भऽ गेल, आ तकर बाद जाकऽ जे छै से अहाँ फेर हेलाव कऽ कऽ आ चलि गेलियै, तुरंत लऽ कऽ चलि एलियै। देखियौ तऽ ओनाहिते कहलियै कंपनी कहीं बैठ जेतै, तें तो कंपनी के उठाबे के लेल ओकरा लेलियै। फेर ओकर सम्हार घरो में कोई सम्हारे वाला तऽ चाही फेर ने। हम सब छी ने सम्हारि देम। अच्छा ठीक है, एहि बेर जे है ना ओकरा एक बेर नहि हम फोन करबै। साफ को नहीं फोन करे के, खाओ पियो आ टेंशन मुक्त लिया दिहो, काम काज के कंपनी के देखियो। उहे ने ओकरा चक्कर में हम कते से लड़ाई करबै, कते नहीं से हेतै दूर तऽ और जेबै। देखियो ने, हेतै तऽ मोबाइल के तऽ गूगल के दुनिया अयलै, ओहिमे एक से एक जे छै से अहाँके आबिए जेतै कंपनी के सब, देखियो ओहिमे सब। टेंशन नहीं लिया, हम ओते गिरल आदमी नहीं छियै जे ओकरा जेबै गोर पकड़े ला पैर पकड़े ला, बुझलियै ने? ओकरा एहि बेर सबक सिखाए के रहबै। बस यह दिमाग में एकदम टेंशन मुक्त रहम। अरे पाई है तऽ आदमी के कमी है, नहीं तो दोसर बहू कऽ लेबै, तेसर कऽ लेबै। वएह तऽ बाप रे लड़की बाप। हजारों है, लाखों करोड़, खाली पाई रहे के चाहिए। ए हमरा नैहरा में एक से एक लड़की चाह, जेहन चाहबै तेहन से हम बियाह के करा देब। अच्छा ठीक है, आइ तक ने हम ककरो सामने में झुकलिए हन आ ने ककरो सामने में झुकबै, बुझलिए? एक तोहर बौआ देख। हाँ मनसुखा की हमरा बना एगो बात कहे के छलै। की कह ना। कहलियै मंगला भैया, हाँ। ई की कहि रहल हन हैं? दिन पे दिन कंपनी अपन भट्ठा बैठ रहले हन, हैं? बैठा रहल हन कंपनी के। अरे अरे की जहिया करू से साला। हाँ। जहिया से भौजी गेलै नेपाल वाली, तहिया से कंपनी के एकदम बुरा हाल भऽ गेलै हन, एक रत्ती कुछ नहीं चल रहल हन कंपनी में। अरे की कहै छा, जहिया से मौगी से हम बियाह केलियै तहिया से हम बुझे दिन खराब भऽ गेल हन। साला कनी मनी खटपट फटपट होइ है, बुढ़िया बिस्तर उठा के भागि जाइ है, आ ओकरा चक्कर में बुझी जते हमर कंपनी में वर्कर काज करै छलै सबसे हम बुझी दूर जानू भऽ गेली, सब हमरा से दूर भऽ गेल जते कंपनी के वर्कर सब छलै काज करै छलै। भैया हम आँय? तऽ कहै छियै कि जाके भौजी के मना के लऽ के चलि आबऽ। बता छी ओने काज हम करै छी। है बात हमर ओते सुनऽ ना। बड़का हम गिरल आदमी नहीं छै ओकरा जाइ छै गोर पकड़े ला। ओ, अरे उ कंपनी हमरा बैठल गोर जा पर रहल गिरतै लेकिन हम ने ओकरा गोर पर गिर सकै छी, कथी बुझै छी अरे तू? कंपनी बैठल बैठ जा गेलै, रहल बैठ हन। गेलै, कोई दिक्कत नहीं, हम दुइये टा के आदमी के लऽ के काज करबै, जा, जा, लेकिन हम कथी ओकरा नहीं हल्ला जेबै लाबै। होइ छै? की भेलै? कुछ नहीं कहलिए कि वहाँ पे काम आम नहीं चल रहल हन, सब स्टाफ भाग रहले हन। अरे नहीं हेतै तऽ हम अपने उतरि जेबै कंपनी में, सारा सूट बूट खोलि के अपने काम शुरू कऽ देबै। यौ नहीं टेंशन कर लै करतै छै। तऽ कहै छै एक गेलै आ 13 अइलै, नहीं जो। हेतै तऽ हमर दिमाग जेना छै चलै ने, तेना जो, अपने हम आबै कऽ छी, लेतै। जो जो ना। चिंता करै अरे तू जो ना। अहाँ चिंता हमरा नहि कहै करू। कि जाके विदागरी जे करा के का- लाए जे- हम विदागरी करा के जेबे लाबे ला बुझि ककरो बात पर नहि, ककरो बात पर नहि आबै जाओ के छै। अहाँ अपन काम धंधा करू। ठीक छै, हम काम करै छी, नहि हेतै ने तऽ अहाँ अपने से जे छै से ओ काम करऽ अरे अपने काम शुरू कऽ देबै। तऽ की कथी करतै, भऽ गेलै, एगो कोट हटेबै आ बस बस। शुरू कऽ देबै काम। ठीक है, जाओ। ठीक। जाओ। की करू नहि करू कुछ समझ में नहीं आबै है। जखने ई मौगी घर से हमरा भागै है तऽ जेना बुझाइ लक्ष्मी हमरा घर से भागि जाइ है। साला वर्कर सब काम नहि करैत रहै है आ केतबो करे तऽ कंपनी हमर आगे नहि बढ़ै है। एना करै छी, ओकरा फोन करै छी, भौजियो हमर अंदर में है, कर फोन करै छी। हेलो। हेलो। की हाल समाचार? किया हमरा फोन केलियै? देखियौ, अहाँके नहि फोन करबै तऽ केकरा फोन करबै? किया करबै हमरा फोन? जे भौजाइ यऽ तकरा करियौ। अरे बता छियै, अरे जे छियै जे अहेँ छियै, नहि बुझै छियै ओकरा सामनेमे जे अहाँके मनेबै तऽ फेर ओकरा मनमे दिक्कत भऽ जेतै ने, तऽ दुनूके लऽ के चलैके पड़ै हइ ने। घर परिवार जे सबके लऽ के मिला जुला के चलै पड़ै हइ। अच्छा, दुनूके अहाँ लऽ कऽ चलै छियै? दुनूके लऽ कऽ चलबै। अहाँ ओकरा सामनेमे हमरा नहि मनेबै आ हमरा सामने ओकरा गाली नहि दऽ सकै छियै, ओकरा डाँटि नहि सकै छियै? अरे सबके सामने, पूरा वर्कर के सामने में जे अहाँके गोर पकड़बै, प्यार पकड़बै तऽ हमर इमेज खराब भऽ जेतै ने। किछु नहि हेतै, हम अहाँसँ शादी कैले छी। ओ किछु बात नहि हेतै। हमहूँ बुझै छियै, हम शादी केने छियै, अहाँ हमर छियै, हम अहाँके। ओनाहितो अहाँके जगह कोइ लऽ नहि सकै छै, कियाकि अहाँके जगह हमरा दिलमे है, दिलमे, बाकी तऽ सब दिमागमे है। अच्छा, तऽ जब हम आबै छलियै तभियो हमरा नहि घेरलियै, एको बेर नहि हमरा रोकलियै कि हाँ हाँ, रहि जाओ, रुकि जाओ। और अरे। पता है अहाँके, रोड पर जब हम गाड़ी पकड़े ला अयली तऽ वहाँ पर हम 1 घंटा बैठली और अहाँके इंतजार करी। बार बार हम घूमि कऽ देखी कि अबैया ना, तऽ अभियो अतै तऽ हम घूमि कऽ चलि जेबै, अभियो अतै तऽ घूमि कऽ चलि जेबै। अरे सब घरके लोक छलै कन, कंपनीके लोक सब छलै ओतऽ, वर्कर सब छलै, तऽ ओकरा सामनेमे केना जैतियै अहाँके घुमा ले? कहितै कि देखियौ वएह भगा देलकै, फेर जाइ घुमा के लाबे ला जाइ। तऽ हम इमेज बचाबैके दुआरे एना केलियै। सुनू ने, अहाँ चलि आउ ने। नहीं, हम यार जब अहाँके भौजाई बिना के लऽ कऽ कंपनी हमर भट्ठी बैठ रहलै। बात नहि समझै छियै। हाँ, तऽ बैठे तऽ कथी, भौजाई के लऽ कऽ नचाउ कंपनी में। अरे ओकरा बस के बात नहि, बूढ़ पर कते चलतै? मोटकी पर के देखतै लोक? आ कंपनी चलतै बूढ़ पुरान पर? अहाँ छियै, अहाँमे जे बात है से ओकरामे नहि है। हाँ, आ फेर जब तक सुनू ने, हे जाउ। हे, आउ ने, चलि आउ ने। ठीक छै, हम एके शर्त पर आयब। की? कि अहाँ भौजाई के आस पास नहीं रहबै, ककरो से बात अच्छा नहीं ठीक है, करबै। हम ककरो से बातचीत नहीं करबै। हाँ, तऽ ठीक है, आउ। हम नहीं आब, अहाँ आउ। हम के नहीं आ जायब। जब आउ तक ने। अहाँ गाड़ी लऽ कऽ नहीं अबै तब तक हम आइए नहीं सकै छी। रखू फोन। कोई देखलकै तऽ नहि ने, साला हमर इमेज खराब भऽ जायत। एना करै छी साला, चुपके से चलि जाइ छी। हमर एकटा दोस्त है के नेंगरा, ओकरा लऽ कऽ चलि जाइ छी स्कॉर्पियो से आ लऽ आबै छी नेपाल। के बुधनी दाय गए, गे नमहर चार चक्का से लेन गए दाय, गे बुधनी, बुधनी। की भेलै बाबू? गे नमहर आयल छथुन का चार चक्का से। आ गेलै? रोड पर लगन है गाड़ी। कहलियै ना बाबू कि अरे हम ऐसन मंत्र जादू मरबेबै, फिर जाके भगत लंग कि तुरते ही अतै। से तऽ अरे ओ सहिए तऽ कहै हमरा छै। इशारा पर नचतै आ नचै छै। दाय, तोरे चलते, तोरे के अथी दुआरे तऽ पूरा हमर घर परिवार चलै है। बाबू सुन ना, हाँ। तऽ हमहूँ सब कुछ तैयारी कऽ लेने छी, अतै मर्दबा निकलि जेबै साथे। आ ठीक है, तऽ कोनो बात नहि, कोनो बात नहि। माय, गोर लगै छी। हाँ, नीके रहत। बाबूजी, गोर लगै आ छी। खुशी रहू, खुशी रहू, खुशी रहू। केना आइलियै कहू, की आइलियै आब? कहलियै कैला अहाँ रुसि के चलि आबै छियै कना, हमरा नहि नीक लगैए। हाँ। अहाँके पता यऽ कि अहाँ चलि आबै छी तऽ हमर कंपनी बंद भऽ जाइ छै, भट्ठी बढ़ि जाइ छै। अच्छा, तऽ कंपनी के लेल हमरा से अहाँ शादी केलियै? एहि लेल हमरा से प्यार करै छियै? से बात नहि छै। अहाँ तऽ जनै छी कि जहिया से अहाँ से हमरा बियाह भेलै, हमर दिन दुगुना राति चौगुना भऽ रहल छै। और अहाँ सनके कोइ छैयो नहि इलाकामे, सुन्दर, खूबसूरत, स्मार्ट, से तऽ बात बुझिते होबै। अहाँके बात में तऽ जादू छै। अहाँ एहन बात कहै छियै कि हमर दिल के मोहि लै छियै। ठीक छै, हम बेगूक तैयारी करै छी, तऽ चलू। अरे अहाँ हमरो नहि टेंशन मन केला लगै लै छल अहाँके बिना। सचमे अहाँके जगह कोइ नहि लऽ सकै छै, बुझलियै? हमरा पता छै, मुदा ओ मोटकी, मोटकी के हम छोड़बै ने। अगर जे आब आ गेलै सुनू यहाँ ने, के आस पास नहि हैत ने तऽ हम अहाँके सिखा पढ़ा दै छी। कहियो पकड़ि के डेढ़ हाथ ओकरा तोड़ि देबै, बुझलियै? आ हम पीछे से अपन कहबै जा जा गलती कऽ देली की अहाँके सपोर्टे में रहब। ठीक छै, हमर राजा जी, चले। सामान लाइले सब सामान अथी कर सब ले दाइ, जो सब सकाल निकाल जाओ। कते गाड़ी लगलियै या? रोड पर नहीं कर, चलो। हमार नेंगरो दोस्त है कन। नेंगरा दोस्त के ओतै छोड़ि हम देलियै। ओते पर गाड़ी में बैठल फेर छियै। कोनो बात होतो तऽ ई नहि कि फेर झोला बा लगा चलि है। नीक से रहिए, झगड़ा आँय? एकरा समझाउ, हम किया, हम बाबूजी, सबसे एकरा फ्री अबै समझाइयो छी। ने जे आब कथी जाके- के चेना में अनुमान भऽ जाए, कथी के झाँइ चेना आबैत में? रहै है एकरा, झाँइ आबैत रहै, एते समझाबै बुझाबै छै कि रवि हमरा तर तऽ 2 गो रुपैआ होतो, आमदनी होतो, आ तैयो ई झाँइ आबैत रहै। से तऽ अहाँके कमाइ पर हम छर मर कहै छी कि दुनू प्राणी के इलाज होइ है, किराया मालिक के किराया दै छियै, खाना पीना सबके जे इंतजाम अहीं के अथी से होय है का बुझलियै। वही ना। हाँ। हमेशा ई अथी करते रहो। मठिया कनी है का बुझलियै, एकटा बात अहीं कम खा जायब। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। ठीक ठीक है है, बाबू, चलै चलै छै बाबूजी की जा जा खुशी रह। ठीक है माई, चलो ठीक है जो। चल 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 बाप रे बाप, बेटी अपन आमदनी के स्वर पे बनल है, आमदनी के स्वर इंडिया से कमा कमा के नेपाल में भेजै है आ अपना दुनू आदमी जे मन से करै छी, नहीं तऽ एतऽ तऽ भूख मरि जैती ही का। तऽ बात आँय? सहिए में बोलै छी। कियाकि डेरा वाला रूम में रहै छी का? आँय? किया तऽ भेजली आ फ्री भऽ गेली का। चल चल अपना तऽ खिचड़ी बना कऽ खा ले। ठीक है, बनाबै छी। गेलै ना पाइ भेटै तकर बाद हे मटर पनीर मंगवा देबो।